अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आजुक समाचारक शुरुआत कर रहल छी एहि खुशखबरी के संग कि आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ि सकै छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। वित्त मंत्री निर्मला सीतारमण द्वारा सोम दिन पेश कयल गेल दूटा महत्वपूर्ण कर विधेयक सोम दिन बिना कोनो बहसक पारित भऽ गेल। विपक्षी सांसदक हंगामा के बीच सोम दिन टैक्स सँ जुड़ल दूटा विधेयक आयकर विधेयक और कर कानून विधेयक के पारित कऽ देलक। आगामी विधानसभा चुनाव सँ पहिने बिहारक 6टा नेताक सुरक्षा बढ़ा देल गेल अछि। उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी के जेड प्लस सुरक्षा प्रदान कयल गेल अछि तऽ तेजस्वी यादव के जेड श्रेणी के सुरक्षा प्रदान कयल गेल अछि। एकर अलावा पप्पू यादव, प्रदीप कुमार आ ज्ञानेंद्र के वाई प्लस सुरक्षा देल गेल अछि, जखन कि नीरज कुमार के वाई श्रेणी के सुरक्षा देल गेल अछि। ई फैसला विधानसभा चुनाव सँ पहिने बिहार में बढ़ैत राजनीतिक गतिविधि आ जनसभा में भीड़ के देखैत लेल गेल अछि। एयर इंडिया सोमदिन घोषणा कयलक कि ओ 1 सितंबर सँ दिल्ली आ वाशिंगटन डीसी के बीच सीधा उड़ान के अस्थायी तौर पर रोकि रहल अछि। ई फैसला किछु परिचालन कारण सँ कयल गेल अछि ताकि एयर इंडिया अपन पूरा रूट नेटवर्क के विश्वसनीयता के बरकरार राखि सकय। सोमदिन भाजपा कार्यालयक गेट पर भारी संख्या में योग प्रशिक्षक घंटा भरि विरोध प्रदर्शन कयलनि। दरअसल बिहार विधानसभा चुनाव से पहिने मुख्यमंत्री नीतीश कुमार कतेको विभाग में मानदेय बढ़ा देलनि अछि, तऽ आब स्वास्थ्य विभागक दिस सँ प्राथमिक स्वास्थ्य केंद्र में काज करे वाला योग प्रशिक्षक सब सेहो अपन मानदेय बढ़ाबे केर मांग करैत हड़ताल पर चलि गेल छथि। वोट चोरी के विवादक बीच कांग्रेस नेता राहुल गांधी हलफनामा पर हस्ताक्षर करे के बारे में पैघ बयान देलनि। मीडिया सँ बात करैत राहुल गांधी कहलनि जे हम हलफनामा पर हस्ताक्षर किया करब, ई हुनकर डेटा अछि, हमर नहि। एहि सँ पहिने सोमदिन विपक्षी सांसद कथित वोट चोरी केर खिलाफ संसद सँ चुनाव आयोग धरि मार्च निकाललनि, मुदा पुलिस बीच में रोकि सबके हिरासत में लऽ लेलक। पाकिस्तानी सेना प्रमुख आसिम मुनीरक टिप्पणी पर भारत घोर नाराजगी जतेलक अछि। असीम मुनीरक आलोचना करैत विदेश मंत्रालय कहलक कि पाकिस्तानी सेना प्रमुख कथित तौर पर अमेरिका की यात्रा के दौरान कयल गेल टिप्पणी पर हमर ध्यान आकर्षित कयल गेल अछि। परमाणु हथियारक धमकी पाकिस्तानक आदत अछि। एहि तरहक टिप्पणी में निहित गैर जिम्मेदारी पर अंतर्राष्ट्रीय समुदाय अपन निष्कर्ष निकालि सकैत अछि। माँ सीता के जन्मस्थली पुनौरा धाम में भव्य मंदिरक निर्माण शुरू करे के शिलान्यास कयल गेल अछि। अगिला 3 साल में अयोध्या के श्री राम मंदिर जकाँ अलौकिक मंदिर बनेबाक योजना अछि। एहि सँ पहिने एहि ऐतिहासिक स्थान के सीधा राजधानी पटना सहित देश के सब प्रमुख स्थान सँ सड़क आ रेलक संग संग हवाई मार्ग सँ सीधा संपर्क देबाक प्रयास सेहो शुरू भऽ गेल अछि। बोकारो में चर्चित मैथिली साहित्यिक संस्था साहित्य लोकक मासिक रचना गोष्ठी रवि दिन साँझ में साहित्यकार शैलजा झा व रंगकर्मी शंभू झा के सेक्टर 9 स्थित आवास पर आयोजित भेल। वरिष्ठ साहित्यकार बुद्धिनाथ झा के अध्यक्षता व साहित्य लोकक संयोजक अमन कुमार झा के संचालन में आयोजित एहि रचना गोष्ठी में साहित्यकार सब साओन, मानवीय भावना, देश प्रेम, परंपरा, श्रृंगार आदि रसक रचना सब पाठ कयलनि। रवि दिन श्री अयप्पा पब्लिक स्कूल सेक्टर 5 बोकारो के सभागार में संस्कृत भारती बोकारो द्वारा संस्कृत दिवस के उपलक्ष्य में पुरस्कार वितरण समारोहक भव्य आयोजन कयल गेल। एहि समारोह में संस्कृत भारती द्वारा विगत दिन आयोजित विविध प्रकारक संस्कृत प्रतियोगिता सब में विजयी प्रतिभागी सबके प्रमाण पत्र, पदक आ प्रतीक चिन्ह प्रदान कय पुरस्कृत कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।